वास्को के एमएलए श्री आदरणीय कृष्णा दास जी सालकर जी, साहित्य अकादमी से पुरस्कृत और ज्ञानपीठ से पुरस्कृत श्री दामोदर माधव जी, विशिष्ट अतिथिगण, अपन सब मिथिला वासी मिथिलाइन और सब बच्चा सबके बहुत बहुत स्वागत अछि। सबसे पहिने हम क्षमा प्रार्थी छी कि एहि बेर एहि छोट हॉलमे करय पड़ल ई एनुअल फंक्शन। ओकर सबसे विशेष कारण इएह रहै कि पैघ हॉल एखन उपलब्ध नहि रहै आ ओहिमे ए सी के कार्य भऽ रहल छै, तऽ ताहि दिक्कतके वास्ते एहि छोट हॉलमे करय पड़ल। अगला साल जरूर फेर अपन सब वापस पैघ हॉलमे हैत। दोसर बात जे कोविडके जे चीन चाइनीज वायरसके कारण सब गोटे ग्रसित रही 2 सालसँ, ताहि दुआरे एहि तरहके फंक्शन नहि भए सकल और एहि वायरससँ सब गोटे प्रकोपित रही, तऽ इहो एकटा कारण रहै। लेकिन ओहि संजोगमे ओहि समयमे अपन जतेक मिथिलावासी एक दोसरेके सपोर्ट के लिए जाहि तरहसँ एक दोसरके सहयोग भेल ओकर बहुत बहुत आभार। आ एहन तरह एहिठाम अपन एक दोसरके सहयोग एहि कर्मस्थल पर रहै, एहि भावनासँ एहिठाम जुड़ल रही, तऽ ई हमर इच्छा अछि आ कोशिश इएह रहत कि सब गोटे अपन एक तरहसँ संजोगसँ रहू और एक दोसरके सुख दुखमे भागी रही। जहाँ तक अपन मिथिलांचलके सवाल छै, बिहार एक एहन राज्य छै जाहिमे ब्रेन और ब्राउन, शक्ति और जे नॉलेज जे छै, एहि दुनूके बहुत पैघ मिश्रण छै। ओहिमे अगर मिथिलांचल अगर लेल जाय तऽ मिथिलांचल जे छै ओ ब्रेनके बहुत पैघ स्रोत छियै पूरा भारतवर्षके। इतिहास अगर अहाँ देखबै तऽ शुरूसँ लए कऽ मतलब त्रेता युगसँ राजा जनक भेलै या ओकर बाद जतेक भेलै हजारो सालके जे संस्कृति अछि अपन सबके, ओ किछु सौ सालमे ओ धीरे धीरे लुप्त भऽ गेलै। ओहि चीजके अपना सबके धीरे ओ प्रकाशित करब जरूर के प्रयास करी, ओहिपर कोनो लेख लिखी, कोनो एहि तरहके जे सम्पादनमे ओहि तरहके योगदान दी। अब जेनाकि अहाँ भागलपुर लऽ लिअ, भागलपुर शहर जे छै पाटलिपुत्रके समयके छै, गुप्ता पीरियडके डायनेस्टीके, ओकर एक्चुअल नाम रहै भाग्यदत्तपुरम। ओहि समय 4th सेंचुरीके गप कहि रहल छी, ओहिमे समयमे रहै ओकर नाम रहै भाग्यदत्तपुरम। तऽ ओहि तरहके ओहिमे इनफैक्ट ओहिठाम एकटा मन्दरा पर्वत छै, ओहिठाम लॉर्ड भगवान विष्णुके पैरके निशान छै, जे बहुत लोग नहि पता अछि। तऽ जे सब अहाँ सब भागलपुर सबके छी ओहि सब ओहि स्क्रिप्ट पर लिखी जाउ, भेट ओकर स्थानके लोकेट के देखियौ, ओहिपर लिखैके कोशिश करू। मुंगेर शहर, मुंगेरो शहर ओहि समयके छै। मुंगेर शहरके मतलब धीरे धीरे सबटा खत्म हुए लगलै। मुंगेर फोर्ट छै, इनफैक्ट अगर देखब तऽ नवाब बंगालके जे नवाब रहै मीर कासिम, ओकर राजधानी रहै मुंगेर। तऽ ओहि चीजके अगर देखबै, इनफैक्ट मुंगेर शहर जे अछि वो ओहिठाम देखबै कि गंगा नदी जे छै उम्हरसँ ईस्टसँ नॉर्थके तरफ मुड़ै छै। जे अहाँ से विद्यापतिके जे सबटा गाना सब देखै छियै ओहि रूपमे ओकर कतहु ने कतहु अहाँके अंश भेटत। तऽ एहि सब चीजके अहाँ सब जे सबगोटा नोट कए कऽ जा तक जागरण लोकके नहि करबै लोकके पता नहि हेतै। तऽ कोशिश इएह रहै कि जे सब जे प्रदेश जे गाँवसँ जे शहरसँ छी ओहि चीजके कमसँ कम अपना बच्चाके अपना लोकके ओहि तरहसँ ज्ञान दैके कोशिश करियौ। सबगोटे नालन्दाके विश्वविद्यालयके बारेमे जानै छी, लेकिन विक्रमशिला विद्यालयके बारेमे केओ नहि जानै छै। मतलब एहि तरहके जे छै ओ मुगल साम्राज्यके समयसँ जे अंग्रेजके समयसँ जे चीजके मतलब ज्ञान सब खत्म भऽ गेलै, ओहि चीजके कमसँ कम हिस्टोरिकल चीजके फैक्टके उभारिके आनब अहाँ सबके प्रयास करना चाही। तऽ इएह सब अछि जे किछु चीजपर अहाँ सबके मतलब अगर सहयोग रहए, एहिना आगाँ बढ़ी आओर मिथिला राज्य, मतलब मिथिलाञ्चल एहिना आगाँ बढ़ए। अहाँ सब रही, आर्ट एंड कल्चरके सबके सहयोग रहए। एहि चीज लए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद आ आशा करैत छी। आब हम बेसी समय नहि लेब, तऽ अपन सेक्रेटरी श्री लाल